रोटी रोटीके लेल देश छोड़यवला एखनके युवा जाय तऽ बेचारा जाय कतय? बेरोजगारी एखनके समयमे बेरोजगारी मात्र एकटा शब्द नहि अछि, बल्कि हजारो सपना टूटयवला एकटा सच्चाइ छै, जेकि एखनके सभसँ बड़का समस्या कहबै ने तऽ बेरोजगारी छै, जाहिके लेल एखनके की भऽ गेल छै तऽ अपन देशेमे पर्याप्त अवसर नहि भेलाके कारण, रोजगारी नहि भेलाके कारण लोक अथी युवासभ, एखनके युवासभ विदेश पलायन भऽ रहल छै। जे दक्ष जनशक्ति छै, जकरामे क्षमता छै, सभ विदेश जा रहल छै, जाहिसँ कि अपन देशके ग्रोथो नहि भऽ रहल छै। अपन ईसभ जे एखनके युवासभ छै, कहै छै ईसभ भविष्य छै, मुदा भविष्य यदि विदेश जेतै तऽ ओ भविष्य देशमे की हाल हेतै, देशके की हाल हेतै? देश तऽ आगाँ नहि बढ़ऽ सकतै यदि विदेश जाइ छै युवासभ। तऽ ताहि दुआरे सरकारोके की भऽ गेल छै तऽ एखन विदेश नहि जेतै, की हेतै? एखनके भऽ गेल छै कि जे डॉक्टर इंजीनियर सब खाली डॉक्टर इंजीनियर पढ़ू, डॉक्टर बनू, इंजीनियर बनू, पढ़ू ओसभ, एम्हर कॉमर्स पढ़ू, ई पढ़ू, ओ पढ़ू। मतलब ई भऽ गेल छै कि एहन स्टूडेंट छै जे सब बैचलर कऽ कऽ, मास्टर्स कऽ कऽ ओहिना बैसल छै। ओकरा सबके रोजगारी नहि भेटलाके कारण, हुनकर सबके जे क्षमता छै ओहि अनुसारके नौकरी नहि भेटलाके कारण, रोजगार नहि भेटलाके कारण ओहिना बैसल छथि। जे हुनका सब लग क्रिएटिविटी छै, ओहिके प्रयोग नहि भऽ रहल छै कि हुनका सबके प्रोत्साहन करियौ। एखन तक एहन कोनो सरकार नहि बुझाइ भेल जे एहिपर ठोस कदम उठेथिन, जाहिपर ठोस किछु अभियान करथिन। बस कहलासँ मात्रे नहि, एहिपर कि ईसब केलासँ किछु असरो पड़लै ने युवा सबके, जे विदेश जाइके जे एखन अथी बढ़ि रहल छै से के कम करल जा सकै। हुनका सबके प्रोत्साहित करी कि स्वदेशेमे रहिकऽ भऽ सकै तऽ किछु अपन स्टार्टअपे कऽ कऽ छै ने, ओहि सबसँ आगाँ अपन स्टार्टअपे कऽ कऽ किछु छोट मोट जाहिसँ होइ बिजनेसके, बिजनेस करऽके लेल प्रोत्साहित करियौ, जाहिसँ ओसब करथिन। हुनका सबके लेल रोजगारके अवसर सब प्रदान करल जाय तऽ ठीक हैत कि हुनका सबके रोजगारके अवसर सब प्रदान करियौ, जाहिसँ कि विदेश जाइके हुनका सबके स्वदेशेमे किछु करऽके हुनको सबके मानसिकता बनै, स्वदेशेमे किछु करै।